नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। भारत सँ अवैध रूप में भित्याओल जा रहल नशालु पदार्थ जनकपुर में खुले आम बिक्री वितरण भ रहल पहिचान सहित के संहिता सँ मात्र देखि देश निकास पाओत प्रधानमंत्री भट्टराईक कहब। बाजार अनुगमन तीव्र, धनुषाक महेन्द्रनगर में कोनो असर नहि। अनुगमन के क्रम में सरलाही के 5टा दवाई दुकान बंद। आ जनकपुर अंचल अस्पतालक शल्यक्रिया संचालन में। भारत सँ अवैध रूप में भितराओल जा रहल नशालु पदार्थ धनुषाक जनकपुर लगायत महोत्तरी, सिरहा, सर्लाही के बाजार सब में खुले आम बिक्री वितरण भ रहल अछि। अवैध नशालु पदार्थ सब सस्ता मूल्य में भेटय लगला बाद युवा वर्ग एकर शिकार भेला अछि। शिवम भांग, सुहाना, रसीला नशालु पदार्थ सब 5 रुपैया में खुले आम बिक्री वितरण भ रहल अछि। मस्त नींद के लेल, थकाई हटाबक लेल उत्तम चूर्ण पैकेट पर लिखल नशालु पदार्थ सेवन कयला पर अत्याधिक नशा लागि रहल प्रयोगकर्ता सभक कहब रहल अछि। खास कऽ 14-15 बरखक उमेर के समूहक बाल बालिका एहन नशालु पदार्थ के चपेटा में पड़ल अछि। ज्ञातव्य हैत जे 6 रुपैया के दर सँ बिक्री होइत आयल डबल मजा एखन प्रति गोटा 25 रुपैया के दर सँ बिक्री वितरण भऽ रहल अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई पहिचान सहित के संहिता सँ मात्र देश निकास पेबाक बतौने छलखिन। राजनीतिक दल सब बीच नागरिक के इच्छा अनुसार के परिवर्तन के लेल सहमति नहि भेलाक बाद संविधान नहि बनल प्रधानमंत्री स्पष्ट कयने छलखिन। नेपाल द्वय अन्तर्बु के छठम महाधिवेशन के काठमांडू में उद्घाटन के संबोधन करैत प्रधानमंत्री अपने आप कोनो अपन पहिचान सहित के संहिता के पक्ष में रहल बतौने छलखिन। पहिचान सहितक संहिता के लेल निरंतर सहयोग आ दबाव देबऽ पड़त। नेपाल में पहिचान सहित के संहिता स्थापित होबऽ के प्रधानमंत्री के कहब छलनि। ओ नेवार समुदाय पहिचान आ अपन कला संस्कृति के संरक्षण करऽ लागल अभियान में अपन समर्थन रहल बतौने छलखिन। सरकार बाजार अनुगमन काज के तीव्रता देला बादो धनुषाक महेन्द्रनगर में एकर कोनो असर नहि पड़ल अछि। धनुषा जिलाक प्रमुख व्यापारिक केन्द्र के रूप में रहल चौपाया बाजार में महींस पारा सब में बिना स्वास्थ्य परीक्षण कयने बिक्री वितरण कयल जा रहल अछि। बिना स्वास्थ्य परीक्षण कयने बिक्री वितरण कयल जा रहलाक कारणे उपभोक्ता सबके आब अस्वस्थ माउस उपभोग करब बाध्य भेला अछि। प्रत्येक सप्ताहक शनि आ मंगल दिन लागयवला बाजार में बिक्री के लेल लाओल गेल अधिकांश महींस आ पारा सबके उपभोग के लेल काठमांडू पठाओल जा रहल व्यापारी सभक कहब रहल अछि। बाजार अनुगमन टोली सरलाही के हरिवन बाजार अनुगमन के क्रम में 5टा दवाई दुकान बंद करलक अछि। औषधि विभाग के प्रमाण पत्र आ तालीम प्राप्त चिकित्सक नहि रहल दवाई दुकान बंद कयल गेल अछि। टोली कृष्ण उपचार सेवा, Anjali dental clinic, Karki medical hall, Anmol Ayurvedic, Everest medical hall बंद करौने अछि। तहिना किराना दोकान सब में म्याद संपन्न खाद्य सामग्री, नापतोल विभाग के प्रमाण पत्र नहि भेल ढक सब समेत बरामद कयल गेल अनुगमन टोली जनौलक अछि। सरलाही में किछु दिन सँ एम्हर सँ इलाका प्रशासन कार्यालय हरिवन के नेतृत्व में उपभोक्ता हकित संजाल, नेपाल प्रहरी, सशक्त प्रहरी, उद्योग वाणिज्य संघक प्रतिनिधि, संचारकर्मी लगायतक संयुक्त टोली बाजार के अनुगमन करैत आबि रहल अछि। जनकपुर अंचल अस्पतालक शल्यक्रिया संचालन में रहल अस्पताल जनौलक अछि। शल्यक्रिया बंद रहल हल्ला प्रति अस्पताल प्रशासन अपन गंभीर ध्यानाकर्षण भेल जनौलक अछि। अस्पतालक शल्यक्रिया कहियो बंद नहि भऽ सतखन संचालन में रहल अस्पताल प्रशासन जनौलक अछि। बीमार सभक सेवा के लेल अस्पताल केहनो भी अवस्था में खुला रहल अस्पतालक मेडिकल सुपरिटेंडेंट रामा शंकर ठाकुर जानकारी देने छलखिन। धनुषा के तुलसी 6 स्थित काली खोला सामुदायिक वन उपभोक्ता समिति के काठ जारनि सब समय में नीलाम आदेश नहि भऽ सकला सँ 20 लाख बराबर के राजस्व आ सामुदायिक वन उपभोक्ता समिति के आमदनी समाप्त होबय के अवस्था में पहुंच चुकल अछि। 20 महीना पहिने कटान भेल खिमती ढलकेबर 220 केवी प्रसारण विद्युत लाइन भीतर पड़यवला काठ राजस्व एखन समाप्त होबय के अवस्था में पहुंच चुकल अछि। 35 बोझा जारनि 2000 क्यूबिक फीट साल आ असना जाइत काठ जिला वन अधिकृत नेतृत्व के अनुगमन टोली एक महीना पहिने अनुगमन क नीलाम आदेश देबय के उपयुक्त ठहरने रहितो जिला वन कार्यालय धनुषा एखन धरि नीलाम आदेश नहि देलक अछि। महोत्तरी जिला के उत्तरी क्षेत्र माई स्थान आ टुटेश्वर में रहल मराह खानेपानी आयोजना नीक जकाँ संचालन होबय नहि सकला से करीब 200 घर परिवार खानेपानी सुविधा से वंचित भेल अछि। सरकारक करीब 48 लाख के अनुदान में 2 वर्ष पहिने मात्र निर्माण सम्पन्न भेल एहि आयोजना में खानेपानी वितरण प्रणाली में समस्या भेला से उपभोक्ता सब दुख भोगैत आबि रहल अछि। कहियो नदी में आयल बाढ़ि खानेपानी के पाइप दहा दैत अछि तऽ कहियो पानि के स्रोत बंद भऽ देला से अपने सब दुख में पड़ल उपभोक्ता सबक उपराग रहल अछि। एखन एहि आयोजना से पानि लऽ रहल करीब 200 घर परिवार उपभोक्ता सब पड़ोसी गांव से घंटों लाइन में लागि कऽ पानि लाबय लेल बाध्य भेल आ कामकाज सेहो प्रभावित भेल स्थानीय भुवन महतो जानकारी देने छथि। आइ भिनसर जनकपुरक धनुषसागर पोखरी में किनार में बरामद कयल गेल महिला के सबके पहिचान भेल अछि। पुलिसक अनुसार वो सब सिंदरी जिला के जैरा टारक गाविस वार्ड नंबर 4 रहनिहार भीम माया के पत्नी मैं गोले के रहल अछि। धनुषा सागर पोखरि के पूर्वी किनारा में आइ भिनसर महिला मृत अवस्था में देखल गेल छल। सबके प्रकृति देखला से ओ महिला अंदाजी 2 दिन पहिने पानि में डूबल जनकपुर अंचल अस्पताल स्रोत जनौलक अछि। यद्यपि घटना के विस्तृत कारण सबके पोस्टमार्टम के रिपोर्ट के बाद खुलते पुलिस जनौलक अछि। सबके पोस्टमार्टम के लेल जनकपुर अंचल अस्पताल में राखल गेल अछि। रथट के गरुड़ा में किसान सब द्वारा कयल गेल आंदोलन सम्पन्न भेल अछि। सहमति अनुसार मिल बाकी रहल सब रकम तत्काल से वितरण शुरू करऽ पड़बाक, पाबनि सँ पहिल धरि के सब भुगतानी देबाक आ रकम बाकी नहि रहल किसान सबके पाबनि सँ पहिने पेशकी देबाक बताओल गेल अछि। मिल 2 चरण में किसान सबके भुगतानी देबाक तालिका सार्वजनिक कयलक अछि। मिल भुगतानी नहि दऽ रहला सँ 24,000 किसान सब दुख में पड़ल अछि। रौतहट 12 आ सर्लाही के करीब 24,000 किसान सब बेचने ऊख के 18 करोड़ रुपया भुगतानी बाकी रहल अछि। काल्हि अबेर राति धरि प्रमुख जिला अधिकारी शिवहरि उपाध्याय के पहल में प्रहरी नायब उपरीक्षक चक्र बहादुर सिंह, ऊख उत्पादक संघक केंद्रीय अध्यक्ष कपिल मुनि मैनाली, भूख हड़ताल में बैसल ऊख उत्पादक संघ रौतहट के अध्यक्ष जयनाथ यादव तथा मिल प्रशासन बीच भेल वार्ता आंदोलित किसान तथा मिल प्रशासन बीच सकारात्मक सहमति भेलाक बाद हड़ताल के कार्यक्रम स्थगित भेल छल। नेकपा एमाले के नेता केपी शर्मा ओली 10वीं से पहिने गैर माओवादी के नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार गठन भऽ जेतैक दावा केने छलखिन। विराटनगर विमानस्थल पर आइ पत्रकार सब संग बातचीत करैत नेता ओली कहलनि जे प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई स्वयं कुर्सी नहि छोड़ता तऽ 10वीं से पहिने माओवादी बाहेक के सम्पूर्ण दलक आग्रह में राष्ट्रपति द्वारा गैर माओवादी के नेतृत्व में नव सरकार गठन हेतैक। देश के निकास देबाक लेल राष्ट्रपति अंतिम संविधानक धारा 43 अनुसार नव सरकार गठन करऽ के आह्वान करथिन ओली उल्लेख केने छलखिन। नेपाली कांग्रेस के नव सरकारक नेतृत्व करबा लेल एमाले प्रस्ताव कऽ चुकल अछि, मुदा कांग्रेस भीतर विवाद रहला सँ कारणे पुनः एमाले के मौका भेट सकैत अछि हुनक कहब छलनि। प्रमुख दल सब फेर संविधान सभा के निर्वाचन करबाक आ ओहि के लेल सहमति के सरकार निर्माण करबाक कहैत कयने सहमति के कानूनी आ संवैधानिक वैधता के विषय में वरिष्ठ कानून व्यवसायी आ संविधान सभाक मत ओझरायल अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ कयने साक्षात्कार में नेपाल बार एसोसिएशन के अध्यक्ष प्रेम बहादुर खड्का जनताक विचार बुझल लेल निर्वाचन में जबाक विषय में कोनो संविधान आ कानून रोक नहि लगा सकबाक कहैत सहमति के सरकार गठन क बाधा अटकाव हटाबऽ के निर्वाचन में जबाक धारणा व्यक्त कयने छलखिन। संविधानविद डाक्टर भीमार्जुन आचार्य नया निर्वाचन में जाय में संविधान बाधक नहि रहल कहैत संविधान संशोधन के दिस संविधान सभा पुनर्स्थापन करऽ वाला सबके चालबाजी रहल टिप्पणी केने छलखिन। अधिवक्ता टीकाराम भट्टराई 12 बुंदे सहमति कायम रहल अंतिम संविधान संविधान सभा बाहेक अन्य निर्वाचन के कल्पना नहि केने सर्वोच्च अदालत के फैसला आ जन आंदोलन सँ सेहो संविधान सभा सँ संविधान बनेबाक बात कयला सँ देश में फेर संविधान सभा बाहेक कोनो निर्वाचन होबऽ नहि सकबाक बतौने छलखिन। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल प्रवासी नेपाली सभा कार्यक्रम के लेल आइ भारत प्रस्थान केने छथि। प्रवासी नेपाली संघक 7म सम्मेलन के प्रमुख अतिथि के रूप में रहल सहभागी होबा खनाल भारत प्रस्थान केने छलखिन। खनाल काल्हि भारतक मध्य प्रदेश भोपाल में होबा लागल सम्मेलन के उद्घाटन करबाक स्वीप के सचिव रामबाबू अधिकारी जानकारी देने छलखिन। अध्यक्ष खनाल 3 दिनक बाद मात्र स्वदेश करबाक जनाओल गेल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। भारत सँ अवैध रूप में भितराउल जा रहल नशालु पदार्थ जनकपुर में खुले आम बिक्री वितरण भ रहल। पहिचान सहितक संहिता सँ मातृ देश निकास पायत प्रधानमंत्री भट्टराई कहब। बाजार अनुगमन तीव्र, धनुषाक महेन्द्रनगर में कोनो असर नहि देख रहल। अनुगमन के क्रम में सर्लाहीक 5टा दवाई दुकान बंद आ जनकपुर अंचल अस्पतालक शल्यक्रिया संचालन में। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित हबेटा करब। ताधरिक लिए सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? कर सुनू, आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू, मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।